अब बर्फ ले लू बर्फ, कुल्फी मटका बर्फ वाला आ गेल अहाँके गाँव में। गर्मी में ठंडा ठंडा कुल्फी बर्फ खाओ। हो बर्फ वाला, पैसे के तू अथी कर छा। हम विदेशिया के बहू छियै। हो तोरा कथी 10 वाला 20 वाला 50 वाला छोड़ा ना, 100 वाला देखावा ना। रो भाई के बड़ तगड़ा पार्टी बुझाई। हो बर्फ वाला दांत कथी देखाबे छा कि बर्फ देखाबा? देखाबे छी। देखाबे। बर्फ देखाबे छी अहाँके। ला। स्पेशल बर्फ बुझली, अहाँ विदेशिया के कनिया जब कहि देली ना स्पेशल खेल। ई भेल अहाँके ठक के 100 के बर्फ। 100 के हो? 100। ई जे सुनू ना, एकर खासियत बतबै छी। ई बर्फ अहाँ खइयौ, लिपस्टिक लगाबे के जरूरी न पड़त अहाँके, ठोर ओहने लाल लाल हो जाए। सचो? सचो न तऽ झूठो। देखियौ भऽ गेलै लाल। आ बड़ बढ़िया हो। हे लाबै छियौ घरे से पैसा। ए, इहे धनिक छी अहाँ, बर्फ के ढोआ घरे से लाबे जाइ छी। कहीं जे अहाँ न आयब तऽ हम खोजैत रहब अहाँके। अहिया नहि ढोआ दे के जाउ। हाँ नहीं विश्वास हो ना तो ला अपन बर्फ ला, नहीं जाबे हम। अरे दादा, अरे दादा, देखा तो, देखा तो झूठ बर्फ पे बता देलक। हे हटाओ एकरा जल्दी, हटाओ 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 ना जल्दी। तो तू घर उधारी ले जाय देबा कि नहीं ले जाय देबा? मुंह में पानी चुइया। हे, गोर लग छी अहाँके, गोर लग छी। ले जाओ, ले जाओ एगो बर्फ, जल्दी हटाओ एहिमे से। ई भेलै ना बात। हाँ, ई पनियो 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 ढौआ लेके आओ जल्दी। धन्यवाद। धन्यवाद न, ढौआ लेके आओ। दोसर टोला से ना तऽ फोन चलि अबै छी, अहूँके टोला में पहुँचे छी। बर्फ लऽ कऽ कार्टूने लऽ कऽ आयल छी आइ हम। की करू, ई विदेशिया के कनिया ढौआ लेके अतै कि न, भरोसो न होइया हमरा। अच्छा ताले कनी रुकी छी, बर्फ बेचे। बर्फ ले लू यो, यो बर्फ ले लू। एक पे एक बर्फ लायल छियै, आधा सठि गेलै, आधे बाकी है। बर्फ ले लू, कुल्फी मटका वाला आ गेल, आ गेल अहाँके गाँव में मोटरसाइकिल से बेचे आ गेलियै। ये कतऽ छी अभी? जाय जाउ। आइयो। आ गेलियै, आ गेलियै। में बर्फ ये कथी है? कथी बुझाइए अहाँके, कथी बुझाइए? बर्फे है एहिमे, नया स्टाइल से बेची छी, आब मोटरसाइकिल हुरहुरा कऽ बेची छी। हमरा तऽ लगे बुझा बर्फ के जगला में अहाँ दारू बेच रहल छी एहिमे। ई दारू है, दारू है ई। आयो दू दू गो सटल है। सारी जुड़वा है, अहाँ न खाओ, अहाँ न खाओ न तऽ कहीं जोरे जोरे। हे जैसे नहीं बोल सुखे दै छी। हाँ? मुँह मार के बात करू। लू ना, बर्फ वाला छी, कनी मजाक करै छी, कऽ ले। ठीके है, लेकिन ई वाला नहीं खाबियो। 25 वाला है। सुनू ना, अहाँके घर वाला कहाँ रही? आइयो, हमर घर वाला से कोन लेना देना अहाँके? कोनो काम है से? कैला न पूछि सकै छी से? देखियौ तऽ हम जानि लेती, कन्फर्म कऽ लेलियै जे विदेशे रहिए सहीमे की। ए हमर घर वाला विदेश नहीं रहे, हमर घर वाला तऽ पंजाब रहे, बुझलिए? ए पंजाब रहिए भाईजी। एक सेकंड, ई राखि दियौ ना, न खाइ छी। दोसर खबै। कहलियै पंजाब रहिए भाईजी नहीं? जी हाँ। कहलियै बेसी दिन न तऽ भऽ गेलै गेला भाईजी के। कैला, कोनो काम है? काम तऽ कामे छलै। हम कहलियै केना मन लगैत होइत अहाँ सन सन आदमीके, जब घरे वाला न रहतै घरे तऽ लेडीज सबके मन लगतै? मोबाइल चलबै छियै? नहीं, मोबाइल नहीं चलबै छी हम। बाप रे बाप, देखियौ तऽ कोन जुल्म के बात है, एते सुंदर नारी के पास कलयुग में, कलयुग में मोबाइल नहीं एकटा है। चिंता न करू, अहाँ, साफे न करू, हम दै छी अहाँके मोबाइल, हम दै छी अहाँ अपन लू। अहाँ अपन मोबाइल हमरा दै छियै? यौ जे कहऽ पड़त, लेकिन अहाँ बड़ा दिलदार आदमी छी। आ यौ, एगो बात कहू तऽ, ई फोन हमरा दऽ देलियै तऽ अहाँ कथी चलेबै? हमरा लग कैला अहाँ फिक्र करै छी? मर्दाबा छियै, बर्फ बेच कऽ मोबाइल हम कीन लेबै, बुझली? आ सुनू ने, मोबाइल चट्टे कीन कऽ ओहि मोबाइलमे हम फोन करब अहाँ लग। ए ठीक है, कोई बात नहीं, करब। बतियाबी कि ना हमरा जोरे? हाँ, बतियाई। बतियाबी ना? हाँ। भऽ गेलै, हम देखू अहाँके डेली। कोई घर हब अहाँके? घर ओहि साइड। ओहि साइड? ओहि गली। ए वही टोला के एगो आरो लेडीज रहल विदेशिया, कहैत रहल विदेशिया के कन्या छी, बर्फ लके गेल, ढो ने लेके आयल अभी। क्या को बर्फ लगेगा? मोटे मोटे रहल लेडीज, ओकरे घर ल न तऽ घर हब। ए मोटे मोटे छै। हम्म। ओ बर्फ ला ला, पैसा ला। ये माय गे माय, देखा तो 100 के बर्फ खा के ई पंटकी आयल हमरा हाथ में धराबे है। ये विदेशिया के कन्या छी, हमारे ढौ धन संपत्ति धैले छी। 100 के बर्फ रहलिए 95 गो रुपया रखा है। हाँ, बर्फ वाला 100 के बर्फ तो देला हा, लेकिन हमरा खाए में नहीं निमन लगलो, ओइ लागी 5 गो रुपया देलियो तो। ठीक है, कोनो बात न, जाओ वहाँ, डिस्टर्ब न करू हमरा सबके, जाओ जाओ निकलो। खाली एगो औरो दीता। देखा तब जाओ कि जाओ यहाँ से। गौआ आइए ना, बहुरिया देख, बहुरिया भौजी देख। रुकू ना, कतऽ बर्फ जाइ छी? पहिले हमर बात है, सुनू ना, कथी बतियाए लगलियो ओकरा जरे? अच्छा, ई तेहन लुच्चा लफंगा मर्दाबा है, हमरा देखियो ना बर्फ फ्री में दै छलै आ मोबाइलो अपन दऽ देलकै बात करे लागी। के बे है, हम ना छी ओहन आदमी, बात एगो बुझू ना। बात कहू तऽ अहाँ तोहर बर्फ मोबाइल ओकरा लंग ऑनलाइन केना से आब हमरा पहिले कह। अब ये टाइम देखेला देले रहली है, ये दीदी कथी कहू टाइम भाई भाई। हाँ यौ, अहाँ एगो बात कहू तऽ अहाँ बर्फ बेचबै छी कि लफागिरी कराबै छी? अतः ये छोड़ के पटिया लेला। नहीं नहीं, ओहन कोनो बात ना, पर सधुआ आदमी छी हम, तऽ अहाँके चेक रहलियै करी। भाग भाग बाबा बाबा। तू छोड़ दे ना, हो गई तू एकरा, हम एकरा सदियाबै छी। न न न, आई गिर गिर के हम ना भाग टला में। ये बौआ, एकरा ये ना ना होय, एकरा पकड़ू त कनिका। लोग देख लेते, छोड़ू न, बर्फ लगे गला। कथी से? भाग बाबा बाबा बाबा। माय अबै छै कि तू लफागिरी कर? चल निकल। आई के बाद छोड़ ना। आई चल के निकल बाद निकल। आई के बाद बात पकड़ के निकाल ले, ओहने निकाल ना। बाबू बाबू, बना देबौ। बड़ी महंग है बर्फ मोटरसाइकिल, माफ कर दो हमरा। चटनी बना देबै। हल्लुक सब हो, हल्लुक सब। आब ना मुझाव सा, आब ना झरका दै छियै। बढ़िया कैली ये ठसकी बौआ, एहन एहन चरवा सबके जे गाँव में ढुके देबै तऽ कते के बहु बेटी के गलत नजर से देखती। ओहे तऽ एकरा कथी करू? चलू ना घरे से भैया के बता। भौजी, भौजी चलू ना, बेचबै छी। एकरा तऽ औरो के ना मजाक के सूझित रहै छै। केकरो बजाओ, ई लऽ जेतै, कोनो गरीब दुखिया सबके दऽ देतै, आबि के लेकिन रोजगारी करतै। ठीक, हम बजा के अबै छी। बाबा बाबा, ई दुनू मटकी पत्थर की मौगी मिलके थोड़ देलक, मोटरसाइकिल छिनलक, बर्फ छिनलक। अब हम अपना घर वाले के कथी मुँह देखब? उतार सोचे हमरा बुझा गरासा लेके न काट दे। तेते रारे हमर बहू कथी करत, हमरा फांसी पर न कहीं लटका दे। कोन करम कैली हम? अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।